बौआ, अहाँ कथी सोचै छी? भौजी, गाय और बिलाई बहिन भेलै ने? से कोना यौ? गाय के माता कहै छियै। हाँ। और बिलाई के मौसी कहै छियै, तऽ भेलै ने बहिन। गे माय। चुसना, हम सोचै छी जे एहिबेर हम तोरा ब्याह करा दियौ। हे, हम जे लड़की देखलियौ है ने, से बड्ड सुशील, सुंदर, रूपवती, गुणवती छै। गर्भवती सेहो छथि की? सुतो सुतो बौआ सुतो, नारायण देव। हम नहि सुतब। कथी लए यौ? हम सुतै छी तऽ हमरा सपना अबैया। कथी के? काल्हि राति में हम सपना देखलहुँ, हमर एकटा टांग रहे धरती पर और एकटा टांग रहे हमर चंद्रमा पर। गे माय, एहन सपना नहि देखो, पेंट फाटि जायत।